जी हाँ, एक बेर फिर से स्वागत है अहाँ सबके मिथिलावासी चैनल या हम सब छी मिथिलावासी पेज पर। आ आइ जे है से मिथिला दर्शन के क्रम में अहाँ सबके लऽ कऽ आयल छी कान्हड़ बाबा स्थान के दर्शन करवाबऽ के लेल। कान्हड़ बाबा के स्थान भारत नेपाल के सीमा पर अवस्थित है आ की केना महत्व है, ओना एहिठाम के जे पुजारी आ स्थानीय निवासी कहि रहल है कि 200-300 बरिस पुराने आ एहिठाम के जे स्थानीय निवासी साथे पंचायत समिति सदस्य ओकरो से इंटरव्यू देखायब, साथे एहिठाम के पुजारी से सेहो बात सुनायब। आ एहिठाम सालो भरि श्रद्धालु अबैत रहैए जकर मनोकामना पूरा भऽ जाइ छै। एहिठाम सात्विक भंडारा नहि कोनो बलि प्रथा एहिठाम होइए, सात्विक भंडारा सालो भरि चलैत रहैए। तऽ की केना महत्व है पूरा जानकारी के साथ आ दरभंगा महाराज के साथ। दरभंगा महाराज जे अंग्रेज टाइम के प्रशासक के में अबैए तऽ ओहिठाम की भेल रहै, दरभंगा महाराज के कर्मचारी जे बाबा के साथ वार्तालाप केने रहै तऽ ओकर कहानी सेहो सुनायब। लेकिन ताहिसँ पहिले कहब कि जँ अहाँ पेज पर नया छी तऽ अहाँ जे वीडियो देखै छी तऽ ओहिसँ ऊपरमे लिख कऽ जेतै पेजके नाम हम सब छी मिथिलावासी, ओहिपर क्लिक कऽ कऽ फॉलो करियौ। आ जँ यूट्यूब पर छी तऽ मिथिलावासी चैनलके सब्सक्राइब करू। तऽ चलू आब लऽ चलै छी पूरा जानकारीके तरफ। जी हाँ, अखन हम उपस्थित छी भारत नेपाल के सीमा पर। अहाँ देख सकै छी बोर्ड जे भारत में पधारने हेतु धन्यवाद, जे नेपाल के तरफ से आबि रहल है ताहि तरफ से ई लिखल है। आ बगले में एक नेपाल के गेट सेहो बनल है। एहिठाम देखै छियै जे ढाठ लागल रखल। एहिठाम जे है से सवारी साधन सब देखै छियै। ओना ई पहिले व्यवस्था नहि छल। सामने ई देख सकै छी गेट, हम अहाँके जूम कऽ के देखा दी, ई नेपाल के गेट बनल है नेपाल में प्रवेश के लेल। ई भारतक गेट है जे अखन देखलियै। एहिठाम जे है से सवारी, विभिन्न प्रकार के सवारी साधन जाहि पर नेपाल से यात्री अबैया एहि पर बैठ कऽ आगाँ जयनगर के तरफ प्रस्थान करैया। आ अखन ई पिलर संख्या देख सकै छी 269 कोष्ट में 34 लिखल है। तऽ हम उपस्थित छी भारत नेपाल के सीमा पर। आ एहिठाम कस्टम के एकटा छोट अधिकारी जकरा नियुक्त कयल है कस्टम के तरफसँ से सवारी साधन के जाँच करे, सामग्री के किछु किछु सामान जे लऽ जाय दैए आ की लऽ जाय दैए की नहि लऽ जाय दैए तहू के हम अंतमे वीडियो के अंतमे देखायब कि हुनका सबके साथ बात कऽ कऽ। लेकिन अखन चलू हम अखन कान्हड़ बाबा के दर्शन करबाबऽ आयल छी अहाँके। तऽ कान्हड़ बाबा के बारेमे विस्तारसँ बतायब। तऽ एहिठाम जे है से देख सकै छी एक तरफ से अबैए स्वागत लिखल है भारत में आ एक तरफ प्रस्थान के बाद। आ आगाँ चलू अब अहाँके कान्हड़ बाबा के स्थान के तरफ लऽ चलै छी। एहिठाम से किछे कदम के बगले में कान्हड़ बाबा के स्थान एहिठाम कहल जाय एक तरह से सीमे में, लेकिन भारतक सीमा में, नेपालक सीमा में नहीं, भारतक सीमा में बेतोनहा ग्राम में अवस्थित है ई कान्हड़ बाबा के स्थान। आ ई बॉर्डर है मारेर बॉर्डर के खटोका भंसार के नज़दीक। तऽ अहाँ देख सकै छी ई अष्टजाम भऽ रहल है। एहिठाम अष्टजाम प्रत्येक वर्ष छठि या पूर्णिमा के बीच में निश्चित रूप से होइए। आ अष्टजाम के लेल एकटा ई पक्का के पंडाल रूप में बना देल गेल है से अहाँ देख सकै छी। अष्टजाम जारी है। आ अष्टजाम में हजारों हजार लोग श्रद्धालु सब भाग लैए आ दूर दूरसँ श्रद्धालु एहिठाम अबैए आ जकर मनोकामना पूरा भऽ जाइ छनि तऽ एहिठाम भंडारा सालो भरि भंडारा चलैत रहैए, सात्विक भंडारा, जकरा जे मनोकामना पूरा भऽ जाइए ओहि हिसाबसँ। आ एहिठाम पूर्ण रूपसँ सात्विक सब कुछ होइए, कोनो बलि प्रथा या मांसाहारके कोनो एहन बात नहि अइ। सात्विक रूपसँ कान्हड़ बाबा एकटा आब कतेक पुरान से कोइ तऽ नहि बता रहलै, पहिले एकटा संत छल आ हुनका देहांत भऽ गेलाके बाद वएह स्थान पर कान्हड़ बाबा के स्थान आ साथे डिहबार स्थान सेहो मानि लेल गेल। आ एहिठाम जे है से पूजा पाठ भऽ रहल है आ बहुत प्रसिद्ध है। नहि कि भारत नेपाल सीमा पर तऽ दुनू तरफ के श्रद्धालु एहिठाम सालो भरि अबैत रहैए। तऽ चलू आब पहिले आब कान्हड़ बाबा के गह्वर में कान्हड़ बाबा के दर्शन कराबी, तत्पश्चात आगाँ और किछु देखायब। आ एन्हर देख सकै छी बगल में अष्टजाम सेहो भऽ रहल है। एहिसँ पहिले जे शुरुआती वीडियो में अहाँके देखने हैब कि कलश यात्रा के किछु दृश्य देखौने छलियै, जाहिमे हजारों हजार व्यक्ति कन्या जे है से कलश भरैए आ सब भाग लैए हजारों के संख्या में। आ एहिठाम के छोट मोट सब मीडिया जे स्थानीय मीडिया है सब एकर प्रसारण करैए अपना हिसाबसँ। लेकिन हमर एगो उद्देश्य रहैए कि नहि कि बाहरी चीज देखाबी, लेकिन जे ओकर पूरा पौराणिक महत्व या पूरा जानकारी के साथ अपने सबके बीच में वीडियो लऽ कऽ आबी। तऽ हम पूरा जानकारी लऽ कऽ आयल छियै। देख सकै छी जे कतेक मात्रामे कलश चारू तरफ राखल अइ। आगाँ पुजारीसँ सेहो बात करायब आ साथे एहिठामके जे स्थानीय व्यक्ति छथि हुनकोसँ बात करायब। तऽ बनल रहू वीडियो के संग में। आ देख सकै छियै बगल में भोजन के व्यवस्था भऽ रहल छै। एहिठाम जतेक श्रद्धालु आवे बिना भोजन केने एहिठाम नहि से नहि जाय देल जाइ छै। आ चारू तरफ कलश भरल अइ हजारों के संख्या में। अखन सुबह के टाइम तें किछु कम एहिठाम श्रद्धालु लगलै, किया तऽ राति भरि लोक सब जागल छल। आ चारू तरफ दुकान झूला सेहो लागल अइ। हम बगल में हवन भऽ रहल अइ। एहिठाम के धुन अइ कान्हड़ बाबा सीताराम, यह धुन पर प्रत्येक वर्ष अष्टजाम एहिठाम होइए। तऽ चलू आब गहबर में चलि कऽ माटिक स्वरूप पीढ़ी बनाओल गेल अइ, हुनक दर्शन करू। ताहिके बाद आओर विस्तारसँ पुजारीसँ बात करब आ आओर किछु बतायब। अहाँ वीडियो के संग बनल रहू। जय कान्हड़ बाबा की जय। आब देख सकै छियै विभिन्न प्रकार के पीढ़ी। कएटा पीढ़ी देखला के बाद हमरा मन में किछु आयल कि जे एकटा होबाक चाही तऽ कएटा पीढ़ी किया अइ, तऽ सेहो के बारे में पुजारी से पूछि रहल छी तऽ ओ सब बतेबे करता। अहाँ वीडियो के संग बनल रहू। अखन किछु चढ़ौना अइ से चढ़ा रहल अइ पुजारी जी। किछु देर के बाद हमरा संग बात करथिन। अपने के की नाम भेलै? हुकुम महतो। अहाँ कते दिन से पूजा करै छी एहिठाम? कते दिन से ये पुजारी छियै? पुजारी कते दिन से छियै? 60 साल से छियै। बहुते पीढ़ी देखै छी, कोन कोन देवता के? बाबा के छियै। अच्छा, दीवार बाबा के। अच्छा, चेला सबके। कान्हड़ बाबा कते दिन पहिले आयल रहथिन? से नहि हम कहब, हमरा से बहुत दिन के बात है, देखला हमरा नहि छी हम। अइया स्थापित कते दिन भेलै अनुभव? तैयो बहुत दिन भऽ गेलै, हमरा 10 वर्ष भेलै कि 20 वर्ष भेलै। स्थान के स्थापित भेला लगभग तैयो कते वर्ष भेल हेतै? बहुत दिन भऽ गेल है, जमाना बीत गेलै, कोइ देखला हमरा नहि है। कोइ नहि, कोइ नहि देखला हमरा दुनिया में। दुनिया के बात कहै छी, कोइ देखला हमरा नहि है। आ ई पूजा पाठ जे कई दिन से भऽ रहल है, जेना भव्य बहुत दिन से होइ छै। देखियौ, पहिले जमाना में जंगल छलै, छाही रहै, छपरी रहै, आ छपरी से घर बनलै, घर से मकान बनलै, दोबारा मकान बनलै। जे देखल अछि हमर ई बाहर सोहार नहि होइ छै, ध्यान भंडार पान सोपारी लड़ू जमाना में चढ़े, 5 रे 5 सोपारी लड़ू चढ़े मोटमे का। ध्यान भंडारा बराबर सब दिन होइ छै। 12 1 बजे 2 बजे तऽ हम बासे में खाना खा कऽ नहि चढ़बै छी कहियो। और की केना कतऽ कतऽ के लोक एहिठाम अबैया? मतलब कतऽ के गाँव, पटना, छपरा, वीरगंज, काठमांडू, राजविराज, नगर, झापा, पहाड़ से गंगा से एहन लोक अबै है चौचौक से। कतऽ के ना कहू, हम ओतेक हम जनबे नहि करै छी। बड्ड लोक अबै है, कल्याण होइ छै, बेगूसराय तते देरी भऽ गेलै। एकटा अहीं पुजारी छी कि और पुजारी? 3टा पुजारी है। अच्छा, एहिमे प्रमुख अहाँ छियै? हाँ। चलू ठीक। हाँ, तखन हम अहाँके एहिठामक पुजारीसँ अहाँके सुनौली कि की केना महत्व अइ। आगाँ एहिठामके स्थानीय निवासी आ पंचायत समिति सदस्य सेहो छथि, हुनकासँ इंटरव्यूमे देखा रहल छी की कहि रहल छथि एहिठाम स्थानके बारेमे। तऽ चलू आगाँ हमरा वीडियोके संग बनल रहू। आब देखा रहल छी जे की कहि रहल छथि एहिठामके पंचायत समिति के सदस्य सेहो छथि बेलही पश्चिमीसँ। आ ई छथि सियाराम ठाकुर जी, पंचायत समिति सदस्य, बेलही पंचायत पश्चिमी, बेलही पश्चिमी पंचायत के पंचायत समिति सदस्य। तऽ आओ सुनू उनके मुखसँ किछु बात। कान्हड़ बाबा के स्थान में पूर्वज सदियों से 300 वर्ष पहले से ही कान्हड़ बाबा नाम से जगजानी छै। लेकिन खास कऽ ई 20-25 वर्षसँ ज्यादा ई रूप धऽ लेलकै। जे मनमे चाहै छै ओ पूरा होइ छै। कान्हर बाबाके नामसँ किछु मनमे कबुला करै छै, ई पूरा होइ छै। जे हे कान्हर बाबा हमरा ई भए तऽ तोरा ई करबऽ, तऽ ओ पूरा होइ छै। आ ई लगभग हमरा बुझाइए जे अपन भारत नेपालके बॉर्डर पर कान्हर बाबाके स्थान छै, जे बेलही पश्चिमी पंचायतमे पड़ै छै, बेतौन्हा गाँव वार्ड नंबर 8 में इस सीमांकन बॉर्डरके साइडमे छै। और यह नेपालसँ सिरहा मारेर खटोगा काठमांडू तकके चढ़ौना, अपना भारतसँ लगभग पटना बिहार तकके चढ़ौना अबै छै। आ उनकर वर्णन नहि कयल जाय, अति छै। कान्हर बाबाके नामसँ जे मनसा जते सब कहै छै जे हमरा पूरा भऽ जेतै, आ ओ अबै छै चढ़ौनाके चढ़बै लए। ओहिमे कोनो ई मीट अथी खाँसी पाठी से नहि होइ छै। फूल पान प्रसाद सब ओहिमे चढ़ौना होइ छै। अच्छा, दरभंगा महाराज के बारे में जे कहने छलियै जी, दरभंगा महाराज जे बाँकी पहिले कटै ने, तऽ दरभंगा महाराज के आदमी एलै जे बाबा ई खेतके रसीद बाँकी दह। तऽ कहलकै हौ बाँकी तऽ हमरा लग हौ नहि, तऽ हम देबऽ कथी तोरा? तऽ कहलकै नहि बाँकी तऽ लगतऽ तोरा। तऽ कहलकै हमरा लग 2टा बच्चा ह, जे जा लऽ लऽ। बाबा कहलकै जे वएह है बच्चा लऽ लऽ। कहलकै कतऽ देखबऽ? तऽ देखौलकै तऽ ई बच्चा बाघ बनि गेलै। कहलकै बाबा अपन भामर समटू, हमरा नहि चाही बाँकी ताकि। 52 बीघाके प्लॉट रहै बाबा कान्हर बाबाके नामसँ, ओकर बाँकी नहि कटाए लगलै। और कुछ जानकारी जो अहाँके? और अधिक जानकारी हम की देब, हमरा सब बड़ बुजुर्ग बहुत छै, उनको जानकारी लऽ सकै छी। चलू ठीक। हाँ, तऽ कस्टम ऑफिसमे तैनात छथि एहिठामके स्थानीय निवासी, आ उन कस्टमेके तरफसँ छनि इनका जिम्मेदारी देल गेल जे सामान जे अवैध सामान आवाजाही करे तऽ नहि आवाजाही देब। तऽ हुनकासँ पूछै छियनि कथी सब आबऽ दै छियै, कथी सब आबऽ दै छियै, कथी सब नहि जाय दै छियै? लीगल सामान नहि जाइ छै कोइ। कथी कथी जाय देबै? स्पोर्ट वाला सामान जाइ छै, खाय वाला जेना भेलै 1 बोरा आध बोरा चावल जाय दै छै, आलू तालू 20-25-30 किलो जाय देली खायके लेल। आ पकड़ि कथी सबके लै छियै? पकड़ै तऽ एना बहुत चीज छै एहिमे। कथी सब बतबियौ तैयो जे कि जानकारी होइ सबके, आ वीडियोके माध्यम से कि जे कथी सब लऽ जा सकैए नेपालसँ भारत आ कथी सब नहि लऽ जा सकैए से बतबियौ। इधर से तऽ सब कुछ बैंडे है सर, खायके नाम पर जाइ है, खायके नाम पर छोड़ि देलियै। कते कते तक वजन के लऽ जा सकैए? 20 किलो 25 किलो जा सकैए। ओहिसँ बेसीके बाद कस्टम कटाबऽ पड़तै? नहि, सूचित करऽ पड़ै हमरा सबके। हाँ, कस्टमके जे होइ छै से कटाबऽ पड़तै। अच्छा, ई छथि कस्टमके अधिकारी जे एहिठाम ड्यूटी कऽ रहल छथि भारत नेपालके सीमा पर। अपनेके नाम की भेलै? बृजलाल पासवान। बृजलाल पासवान जी ई छथि तैनात। जे गाड़ी सब देखै छी बगलमे लागल, आ एहिमे सवारी सब अबैए सीमा पर, एहिठाम चढ़ि कऽ एहि तरफ जयनगरके तरफ जाइए आ ओन्हरो सब अबैए आ ई जाँच करै छथि। ठीक। हाँ, तऽ एहि वीडियोमे मिथिला दर्शन के साथ साथ जानकारी की सेहो दिली। आ आप साथ इहो बता दी कि कोरोना काल के बाद भारत नेपाल के सीमा खुलि गेलै आ 4 चक्का या 2 चक्का के भंसार सेहो कटाए लागल है। हाँ, किछु जे से सामान जे पाबंदी ओ नहि लऽ जा सकै छी, बाँकी लऽ जा सकै से अहाँके देखेबे केली। तऽ एहि प्रकारके विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सभक बीच अबैत रहै छी, जेनाकि मानमे हैत अहाँ सबके हास्य व्यंग या विभिन्न प्रकारके वीडियो। तखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।